फूल माला लऽ कऽ हम चललहुँ पोखरिमे अछिंजल लै लए। ई पोखरिके जे इतिहास छै, जखन महर्षि करदम जखन हुनका जल नहि भेटै छलनि हेँ भगवानके पूजा करै लए, तखन खुद वरुण देव आबि कऽ प्रकट भऽ कऽ ई पोखरिके निर्माण करेने रहथि। तऽ चलू आगाँ चलै छी। ई लाइनमे आगाँ लागैत की कहै छै महादेवके सेहो पूजा कयल जेतै, अहाँ सबके सेहो दर्शन करायब, किया तऽ भीड़ छै बहुत ज्यादा। आओर कनि बून्दाबान्दी भऽ गेलै तऽ बहुत ज्यादा गर्मी सेहो कऽ देने छै, एकदम बहुत ज्यादा गर्मी लागि भीड़ छै, ओहि लऽ कऽ आओर लागै छै। ई स्थान कपिलेश्वर स्थान जे दरभंगा महाराज द्वारा, दरभंगा महाराजके एकटा जे ट्रस्ट छै वएह द्वारा ई चलायल जा रहल छै। एतऽके जे इतिहास छै जे महर्षि करदम जे छलाह हे, हुनकर आत्मज कपिल मुनि दुनू बहुत पैघ साधक छलथि हे, महादेवके बहुत पैघ भक्त छलाह। दुनू हमेशा तपस्या करैत रहै छलाह। तऽ कपिल मुनिके नामपर ई स्थानके नाम राखल गेल अछि कपिलेश्वर धाम। कपिलेश्वर नाथ महादेव ई स्थानके कहल जाइ छै। मिथिलाके मतलब एकटा चर्चित, मिथिला मधुबनीके चर्चित स्थानमे सँ बहुत फेमस अछि। नमस्कार, प्रणाम मिथिला, की हाल चाल छै? उम्मीद करै छी सब गोटा स्वस्थ एवं मस्त हैब। आइ सावनके चौथा सोमवारी, मतलब चारिम सोमवारी अइ। हम आयल छी बाबा कपिलेश्वर नाथके दरबारमे आ भीड़ एकदम बहुत ज़्यादा छै आ गर्मी तहिना छै। तऽ अहाँ सब ब्लॉगमे बनल रहब, आगाँ हम अहाँ सबके बाबाके दर्शन करायब। मिलै छी, हर हर महादेव। कपिलेश्वर बाबाके मंदिर ई हजारों साल पुरान मंदिर छै। इतिहास जे छै से बहुत पुरान छै। 1934 में जे भूकंप आयल रहै से मंदिरके बहुत क्षति रहै पहुँचेने, तऽ फेर ओहिके बाद फेर मरम्मत दरभंगा महाराज द्वारा मंदिरके फेरसँ बनायल गेलै, जे 1937 तक बनिकऽ तैयार भऽ गेलै। तऽ बहुत मतलब क्षति रहै भेल। आ ओहि साइड अहाँके 1937मे पार्वती मैयाके मन्दिर एकटा छै एहिके ठीक सामने छै, तऽ ओहो बनायल गेलै 1937मे, ओ बनिकऽ तैयार रहै भऽ गेल। बाँकी इतिहास जे छै से बहुत पुरान छै, हजारो साल पुरानी मन्दिर छै। देखियौ भीड़ बहुत ज़्यादा छै मन्दिरमे आओर लगातार एतऽ की कहै छै जे जयनगरसँ कपिलेश्वर जे भक्त सब आबै छथि, मतलब जयनगरसँ कमला नदीसँ जे जल लऽ कऽ जे आबै छथि, ओ भोरेसँ मतलब 2-3 बजे भोरसँ लगातार चढ़ेनाइ शुरू भऽ जाइ छै जल, ठीक छै। तऽ ओ बहुत जल चढ़ि गेल छनि, तेँ महादेव जे छथि एखन देखा नहि रहल छथि, ओ महादेव जलके अन्दर छथि, ठीक छै। बहुत ज्यादा जल छै। आ तहिना फेर ओहिके बाद भोरसँ लऽ कऽ जे आओर इम्हरके भक्त सब छथि से सब एतऽ बहुत ज्यादा भक्त सब आबैत रहै छथि सावन मासमे। कहबे केलहुँ हँ जे जयनगरसँ कपिलेश्वर जे यात्रा जे छै ताहिमे काँवरिया सब बहुत दूर दूरसँ बहुत भारी संख्यामे आबै छथि एतऽ आओर बाबाके जल चढ़ाबै छथि, अपन जे अर्जी रहै छनि से माँगै छथि। तऽ तैँ बाबाके दर्शन की कहै छै नहि भऽ सकत, किए तऽ बाबा जलके अन्दर छथिन चलि गेल, बहुत ज्यादा एतऽ जल चढ़ि गेल छै, ताहि लेल माफी चाहै छी। बाँकी अहाँ सब ई वीडियो देखैत देखैत कमेंटमे हर हर महादेव सेहो लिख देबै। हर हर महादेव। आइ के जे गर्मी एकदम भीषण, ताहिमे आओर भीड़ छै बाबा कपिलेश्वर नाथ के दरबार में, भऽ कऽ एकदम हालत खराब कऽ देने छै। देखै छियै गर्मी से त्रिपुंड पूरा लेपा गेलै। ई बाबाके दरबारमे एकटा एतऽ इनारो छै, एतौ लोक सब अपन जल भरै छथि। एतौ देखै छियै भीड़ लागल छै वएह जल भरै लेल। लाइन देखियौ, हम सब तऽ आबि गेलहुँ लाइनसँ। या नंदी महाराज के सेहो दर्शन कऽ लिअ, जे महादेव के ठीक सामने एतऽ हुनका स्थापित कयल गेल छनि नंदी महाराज।